बड नीक बेटी के बियाह धूमधाम से केलही। हाँ हाँ, से तऽ करबे केली। हिर्रो सन के जमाई तकलही। या कोई दूसता है? हाँ, सबके भोज खेलिए, सबके ब्याह तिहार देलिए, हीरो जमाई कैली। हाँ। हाँ, तो तोर वे हिर्रो जमाई हाँ। हमरा मोबाइल में फोन केने छलो। गई दैया गई, मेहमान छलैया फोन कैने? हाँ, मेहमान छलै फोन केने। कथी कहै छला? कल के बाबूजी। गे, कते जोर से डिरियाइ है गे। कथी कहै छला कहू ने। गोर लागै छी। तऽ गोरे लागल के तऽ हमर गोर तोरा आबि गेलै। आ बाबा ई जमाई के कहबै एहन बाप के गोर नहि लागो, कहै बाबूजी जुत्ता मारै छी। मारबै एके चप्पल ले। नहि गोर लगला? हाँ। आशीर्वाद देलियै? देलियै। हाँ, तब कथी? कल के बाबूजी। ये स्थिर से बाजू ना हगा जाए। थोड़ा ओहि पर कैला ध्यान पे बात। ध्यान दे, चार चार गो धोती में चुरका चुरका रखने है, शांत नहीं रहे, स्थिर से बाजू ना, स्थिर से। कल के बाबूजी। हाँ। हम यहाँ आबै छियै। के मेहमान? नहीं। के आइया बेटियो भैया? हाँ, बेटियो आबैया। गई मरकी वाला के बजर नहीं गिरते गए। कनिका पहले दीदी कहने रहितो हे, तैर कऽ तैर कऽ बकरी के दऽ देलियै, कहते तऽ चारिो गो तरुआ निकालि लितियै गनी वाला। मेजमान के लागी जे तरुआ तरैया आ साई के लागी काठी किछो नहीं। कनि गौरसँ देखी हमर साँइके, तरुआ खाय वाला मुँह है गए? आँय आगाँ सौंसे मुँह पिठार लगा कऽ कड़ाही ने गुड़का देबै तऽ तोहीं सब कहबै करैला भरुआ घर ने बनैने दूर तो खैबे तरुआ। आइया। हाँ। ता छौरी कहै छला जे माइसँ बात करऽ के है, से नहि कहला? कहल के हम कहलियै मतार के आबै तऽ दोसर अंगना में टंडेली मारे। तऽ कथी भेलै? अबै है ओतबे बात है ना। पहले पूरा बात सुन ना। कहू ने। कल के बाबूजी, अहाँ सब चिंता नहीं करू, अहाँ के घरे हाँ घर जमैया बन के रहब। घर जमैया? हाँ। जमाई कहलक? हाँ, जमाई कहलक। गई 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 गई, वही दिन ला मरे छलिया। एगो बेटी दर दुनिया में, बेटा के आँखि नहीं देखली। हाँ। आ बेटी के ज्ञान देखी, हमर बेटी सोचने होता है जे मतार बूढ़ भऽ गेल, बाउ बूढ़ भऽ गेल, बूढ़ के सहारा के है? तऽ मेजमान के सिखा पढ़ा के लबै हे। हाँ। बूढ़ के सहारा बनि जाए तऽ बड़ निमन बात है। त कान खोल के सुन ले मौगी। कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो ना कहले। नहीं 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 नहीं, ठीक है, भगा देबी ले। अगर जब मेजमान से गाल मुंह फुला के गेलो हाँ। त तोरा ताती लगा लगा के मारबो। गए गए, एगो मेजमान ला कैला हम दाँती लगा हेबी दीदी? ये तऽ दारे ठोठरी पकड़ के भगा देबै, हम नहि मरऽ जाइ छी। हाँ। आ कहूँ जे मेजमान। हाँ, कथी मेजमान? हाँ, या तऽ गाल मारबै तऽ गाल मुँह नहि फूलेता है। से तू जानबे। अच्छा ठीक है, जेना होतै तेना हम कऽ लेब। हाँ, तऽ हम चललियौ। आब कतऽ चलले? जाइ छियै खेत। आगा मर मेजमान अबै तऽ ओहिना भगा देबै गए। अखने लोक कह जे कलकतिया वाली जमाई केना केलकै, इएह बुद्धि हम दोसरके कहबै नहि। मिथिलाञ्चल है या जमाई जे अबै है तऽ तरुआ बघरुआ चाही। हम जाइ छियै अपना घरके भण्टा खा लेलकै ने, दियादनी घरेसँ कोनो हरियर तरकारी होतै तोड़ि देबै, बघारि देबै। आ मरदबा कुछो करू मारबो करतै कि नहि, तहिना मारि गारि सहबै आ रौताइन भऽ कऽ रहबै। हाँ दीदी, या घर पलवर तलवर नहीं हबे? हमर सास जिंदाबाद, हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। जब हमर ससुरार जिंदाबाद है तो हमरा टेंशन लिए कोन जरूरी? कहता वो दिन रात हमर मतार बाप सब हमरा ताना रहे मारे, गाय रहे पढ़े। अठीबा अठीबा के बियाह जहिया से कह दिलियै गधा निकम्मा भऽ गेल। गै करिकिया, ए कतऽ छै? मरि गेलै? कथी कहै छियै? हमर बोली बंद भऽ गेलै। बोली बंद भऽ गेल कैला? देखने छियै। हो, की विचार हो तोरा? की विचार हो? एनी ताकने एनी, एनी ताकने एनी, की विचार हो? कहू ने, कथी कहै छियै? 4 घंटा से हल्ला कर छली, सुनाई नहीं छला अहाँके? मेकअप करै छलियै या आब देखियौ ने हम केहन लगै छियै। ए करिकिया गे, ताहि दुआरे आइ चमकै छै, बड़ सुन्दर लगै छै। सुन ना। कथी? तू ही सब कहता, जेकर एते सुंदर घर वाली रहते ओकरा छोड़ के बाहरा काम करे जाए के मन होते? केकरा मन होते? तू ही सब कह। देख, तोरा पर विश्वास है, हमरा पूरा विश्वास है, लेकिन ए छौरा सब पर विश्वास न हब। कैला यै? कनिको देर के लागी जब हम घर से बाहर आ जाए छियै त ई सार सब हमरा दरवाजा पे हुल हुल करऽ लगी है आ डर लगी हब, डर लगी हब कहूँ हमरा घर वाले के पटा लेलक तब। ताहि दुआरे हम कामे करऽ नहीं जाइ छियै। केहन बात बजै छियै यै? अहाँके विश्वास नहि हमरा पर? जो पूर्ण विश्वास है। तोरा पता हो ना कि हम तोरा से कते प्रेम करै छियौ। हाँ ये। तोरा से हम 1 मिनट दूर नहीं रह चाहै छियौ, ताहि दुआरे काम धाम कुछो नहीं करै छियै, सबसे बात सुनै छी। सुन ना, देख, हमर माय जे तोरा बात कहियौ ना तऽ हमरा बड़ तकलीफ लगी, बड़। ये हमरा माँ जे बात कही नहीं हाँ। तो हमरा दुख नहीं लगैया। सच? मगर यहाँ के फौजी जे हबा उ जे हमरा कुछो कह दही नहीं तो देह में आग लग जाए सीधे। के ओकर बात नहीं कर, गाय मुंह वाली फूलों के बात नहीं कर, अपना दू आदमी के प्रेम देख के ओकरा जरनी पड़ी है। ये एकटा बात कहू? हाँ। आइयै, कुमार में पहिने चक्कर उकर छल की? के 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 गे रनिया, केहन बात करी छे हे? हाँ रे कोढ़ी बा, नहीं तन अपना तऽ कमाइ सकै नहीं छै तऽ नहीं जेबै ससुराल में खाय लागी? भऽ गेल, भऽ गेल। गे गे, पूरा टोला के आदमी, गांव के आदमी के यहाँ ठीमा निकम्मा है तो हमरा तकलीफ नहीं लगिया। हमर बाप मदार भौजाई के है अठीबा निकम्मा है तो हमरा तकलीफ नहीं लगिया, लेकिन गे कर किया तू जे ना कही छे ना तो करे में पान लगियो। ये ये मजाक के लिए अहाँके दुख लागि गेल? मजाक के लिए ना। हाँ। अब कमाई नहीं जीते ने ने फुसलाव पड़ी सर में प्यार छलुआ तो हूँ तो ना मार देले ना आय? ये हम ताना कहाँ मारलियै? अहाँके समझाबै छी। एना करै छी। केना? हे? सबसे निमन साइकिल से चलै छी। साइकिल से? हाँ। अहाँके बाउ धऽ देने कीन के से साइकिल से जइबै? साइकिल मांग के अनने छी। आ देखी साइकिल, देखी साइकिल। हाँ यै। ये ये फटला हवा काका से मांग के अन लिया। बैठ जा, बैठ जा। बैठ। बाबू, हे भगवान, नैया पार लगा दिया। हाँ, यहाँ ठीक। चलू। चलू ने।